केला केहन पतित हमर जेबा निकलल बरत काम सुना बारिए में हमरा पाकल कनिया पे चल ससुरारिए। नो पार्टनर, हमरो स्कूल की सब खेलियो यौ? अच्छा, लेट कहिल भेल। ले मिच खेल लियो यौ। हम तऽ मौस भात खेलियै यौ। माछ खेलियै? हँ यौ। अहाँ कथी कथी खेलियै? हम नीच नीच एते तेरे ई पोखरि ना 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 हिले। पोखरिमे? हँ यौ। एना जे हेलै छै? हँ। यौ। हँ। साँप अहाँ खाइ छियै? नहि, मीछ यौ, मीछ। माछ यौ। हँ हँ, मीछ। माछ खाइ छै यौ? हँ, मीछ यौ। आइ कोन विषय पढ़ल काल्हि खुमा यौ? होमवर्क देने रहै ने? सीस पड़ल करे सीस। साइंस, बुझलियै। होमवर्क बनाना छियै काल्हि, काल्हि जे देने रहै से? हिमवर्क। हँ। ए हिम तऽ वर्क सहित बना देने छियै हम। बना देने छियै? आरो तोरी का ओहिमे एक दूटा सब छोड़ियो छोड़ी बना देलियै यौ। मास्टर नहि बुझत तऽ? मिस्टर आ तेरी मिस्टर हमरा की कहते, एकरा तऽ मिस्टर के फिस्टर बना देबै हम। हम पूरे पलटा उलटा के सब किछु बना देलियै। पलटा के? हँ। हम देखा सर घोर घार के सही देखा देबै सर के। चलू ने, रोटेल कहना काल्हि कहना रहै ने, रेट का एगो मिनी। हाँ, पूरे हम रेट उठ के घोर घार के चीर चार के गिरिए के तब रेट ले लिए हम। हाँ तऽ पूरे फर्स्ट कर देबै। फीस कर। हम तऽ पूरे रेट लेने छी। अच्छा, लिए चल स्कूल। चल। चलो चलो। यौ, काल्हि खुना हम स्कूल से घर जाइत रहियै। हाँ हाँ। एकटा लड़की के बड़ी नीक से देखलियै लड़े। बड़ी नीक से? तऽ। ओहिसँ नीक हम लड़के देखा देब, अहाँके विश्वास नहि यऽ? देखाबू अपने। हाय दैया, हमरा नहि चलऽ। अहाँ तऽ कमाल से लड़ि लै छियै यौ। केना बुझऽ पड़ैया से, हाय। अहाँ तऽ पूरे लड़के जकाँ लड़ै छियै। हाय, किया नहि चलऽ ये बौआ? बोलबो करै छी तहिना कऽ। आब विश्वास भेल हमरा पर? हँ, भेलै। टाइम बहुते भए गेलै, चलू स्कूल गेल छै मारते मास्टर। बाप रे, सिर तऽ देब खून चोस ले बिना सिरिंज के। चल चल चल। चल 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 चलू। ले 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 ले, बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ। ले आइ तोरा सबके की पढ़बी, की सब पढ़ के तोरा सबके? लफुआ सब कहाँ एलै? अखनी तक टाइम भए गेलै दुनिया के, अखनी तक लफुआ सब नहि एलै। आइ रह, आइ लफुआ सबके। सर यौ, हम देखलियै लफुआ सबके रास्ता में आबैत रहे, ढेला मारि मारि के आम तोड़ैत रहे। ले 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 आ की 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 पढ़ के लिए? हम साइड काम पढ़ि के लिए सर यौ। आ साठ। ले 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 ले, तू की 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 पढ़ के छी? सर यौ, हमर 4 दिन 6 कान का 60 कान, 60 कान के 20 कान पे गेल छी सर यौ। अच्छा। हाँ सर। ठीक छै, अखनी तक लफुआ छोरा सब नहि एलो। सर यौ, ओ ढेला मारैत रहे, आम हेतै तऽ आम ढेला मारैत रहे। ए। आबैत तोरा साँप टूटि गेल हेतै। अच्छा रह। आइ सबके सतार नाम मारैत मारे। हेतै हेतै, रह। अच्छा जी। लफुआ छोरा सबके बोलबै, चलू। तऽ सर, हम बैठ जाए? हाँ हाँ हाँ, बैठ। अच्छा, ठीके छै सर। ए रुका दे, आय तू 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 पकड़ छी। हम 20 का। हाँ, क्या बात? 20 का। क्या बात? हाँ। 20 गाय पड़ गेल छै सर। बी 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 B B B B B sir. हाँ, 20 गाय। हाँ। 20 गाय, 20 गाय, 20 गाय। बैठ बैठ बैठ। ला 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 ला। हम कहियो हम क्यों? ला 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 कहाँ लो? अरे सर, क्या कर दिमाग में ध्यान ध्यान कर रहे, चली के जाइए। ठीक ठीक, ले ले ले, बैठ बैठ बैठ। ढुकिंग ढुकिंग। Govind sir. या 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 या। मंगला भवानी मंगला हरे। May I sir? Govind sir. My looking sir. Booking booking. यो यो 60 कान 60। ले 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 तू तू उठा। ले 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 पड़ता पकड़ ना। 20 कान 20, 20 दुना 40, 20 तिया 90, 20 पंचा 100, 20 साठ 120। ले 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 तू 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 पड़ता। हम पढ़ब सर यौ। 60 कान 60, 60 दुना 50, 50 दुना 3, 3 दुना 6, 6 दुना 12। वाह क्या बात। ई की छियौ, ई कोन डिजाइन छियौ? की सर यौ? हां। क्या गेलै की छियौ, हमरा थाहे नै। डिजाइन की छियौ तो ओना करै छै। सर यौ, ई नया स्टाइल छै, अहाँ की बुझबै? अहाँ केस यौ, की बुझबै? हां सर सर से बात सही छै। हां, अहाँ केस नै यौ, केस आदमी तोरा नै बनाउ। ले ठीक छै ठीक छै। तू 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 की बनले? ए खोपड़ी मत घुमा। दादा दादा के छै? नै सर। आ के करै छै? नै नै करै सर, लागि गेल। सर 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 भागल छौ। हां सर। ले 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 तू तो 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 मारदा। हम कथी पढ़ब सर? की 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 पर कर रहे? हम तो सर 25 कान सपना में पढ़ने रहिए, आ विपना में सर 12 कान पढ़ गेल छियै। ले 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 बुझ गेलियै। तो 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 सका तू कुछो न पढ़ गेल छै। अच्छा बुझले सर, 4 दिन से पढ़ै छियै। ले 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 आ अब हम पढ़बै छियौ। ले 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 देखी ई तो तो तोरा के पढ़बाबै छियौ। बुझले? हां। गा नो तो जान तो बुझले? हां सर। तो तो तोरा के पढ़ियो। गा गा बुझले तोरा के? हां सर। अच्छा फेर फेर सर ती मा ती ए मा। देखी ई जे छै गु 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 गुड्डी उड़बै छै। ई जे छै ए ए गाछ गु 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 गुड्डी उड़बै छै। हां सर। लेबो? हां सर। ले गु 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 गुड्डी गुड्डी उड़ गु गु डी D D D D गोडे। प्रणाम सर। चल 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 चल। सर ई की छी? हां हां अहाँ पछाड़िए मे भए गेल क्या काम छियै? ले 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 खो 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 सब। सर ई केहन बनलै? कन्या बोलियो न सजनिया, हम तीर करै छी कन्या। नीम सर। आ नीम सर। कते ले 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 मुर्गा बन। ले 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 मुर्गी बन। ए ई भागे से दियो। छाय छाय तो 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 की करो? क्वार्टर। ई ब्रांडेड छौ बाबा, ब्रांडेड होना जा। स्टाइल छै सर। बाबा, ब्रांडेड सर जा। जी सर। ओ तो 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 पेन भाई गेलो। स्टाइल छै सर, देखबै सर केना स्टाइल सर। सी देखियो ब्रांडेड कारण कोई तो ई ब्रांडेड छौ। जी सर। ओ ले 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 ले, तू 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 बैठा बाबा, बैठ। ए त किया बैठली? बढ़िया करे सर। तू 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 अपना ठाम से बढ़िया। तो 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 ठाम वहां वहां छौ। जी दांत सर। जी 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 दांत करे छी तू। ओ तो तो बैठे तो बैठे। हां, हमने तो जब बैठे बेच बैठे तो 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 हम बैठा। तो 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 की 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 पर गेली? पूरी, जिलेबी, रसगुल्ला, पान, मखान, पोखरि में जते माछ छै सब चीज पड़ि गेल छियै। बसियो भात खेली? कचका मरचा प्याज ढका से किछु खा लेलियै, नाको दऽ कऽ मुँहो दऽ कऽ। आ साले तू बहुते पड़ि गेली। बैठ। बैठबै सर? बैठ। जी सर। ओए नहीं नहीं नहीं, बैठ। बोलो सर। ठीक छै सर। भेलै सर? भेलै भेलै। तो तोरा बात पूछबै। तो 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 साली कहाँ सोचा रहल छी? तेरे नाम न आबि रहल छै। जहर के सनम नहीं छै कोन गम, जहर जहर के सनम नहीं छै कोन गम तेरे नाम सर। ए तू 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 की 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 बाजले? हम ट्यूशन पढ़लियै सर। या या भीतर भीतर या। हमर सीट पर के बैठ? अरे यार ओत्ता जीतो से यार, बैठ बैठ। अरे तेरी हमर सीट पर बता बता। ए तो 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 टांग में किया छो? निकल। सर की कहलियै सर? नहीं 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 नहीं, सब बैठ। सर आज गोही लागै छै सर। पहिना लो लो भाई सर, सब मास्टर लो जो जो। नहीं नहीं, सब बैठ। तू इतने लेट किया बोला तोरा? सर पोखरि में आबल दू चारिटा छोड़ा सब भेट गेलै न, कहलकै सिगरेट पी ले न कनि सिगरेट तब स्कूल जेबै न। वएह सिगरेट पिए हमरा लेट भए गेल। तू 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 इएह सब करबी? विद्यार्थी सब जाइ छै सिगरेट पिए छै, ई सब स्वास्थ्य के लिए हानिकारक छै। स्कूल के जते जहाँ छै न सब हम पढ़ि लेबै। यऽ के कथी कहतै, हम पढ़ै छी स्कूल में न। आरो तोरे टाइम तऽ भए गेलै, घंटी मारऽ पड़तै न। अरे खैनी लगा उलान भए गेलियै, मन नहि लगैया। हमरो खाइके मन है सर के बात हम सुने सुने दिमाग खराब दिमाग। तो तो तोरा सब खैनी खाइ छी क्लास में आबि कऽ? सर खैनी नहि खाइ छी, कनि मूड फ्रेश कर जाइ छै ने अंदर, तऽ कनि मूड फ्रेश भए जाइ छै। अहाँ नहि बुझबै। अरे मने नहि लगैया। खैनी नहि खाइ छै तऽ पढ़े मने नहि लागै छै सर। एकोटा विद्यार्थी नहि पढ़तै स्कूल में, एकोटा नहि पढ़तै, सब परेशान करै छै। पता नहीं सब केना करतै नहि करतै सब।